नमस्कार, अपन समाचार में स्वागत अछि। शुरू में मुख्य समाचार। तापलेजुम हेलीकॉप्टर दुर्घटना में पड़ि कऽ निधन भेल 5 गोटे के पशुपति आर्यघाट में दाह संस्कार। टूडी खेल में मंत्री अधिकारी सहित 7 गोटे ऊपर श्रद्धांजलि। पोखरा में मंत्री अधिकारी के सम्मान में 49 टा झंडा झुकाओल गेल, श्रद्धांजलि जारी। यति एयरलाइंस आई सब उड़ान रद्द। हेलीकॉप्टर दुर्घटना में कंपनी के प्रबंध निर्देशक शेरपा के निधन पर शोक। भारत आ पाकिस्तान बीच बढ़ैत तनाव प्रति राष्ट्रपति भंडारी से चिंता व्यक्त। आ कृषि कार्यक्रमक लेल आवश्यक बजटक व्यवस्था कर स्थानीय सरकार के अर्थमंत्री डॉक्टर खतिवड़ा से आग्रह। आब समाचार विस्तार में। तापलेजुम में हेलीकॉप्टर दुर्घटना में पड़ि कऽ निधन भेल 5 गोटे के पशुपति आर्यघाट में दाह संस्कार कयल गेल अछि। बुध दिन हेलीकॉप्टर दुर्घटना में पड़ि कऽ जान गुमौने नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरण के उप महानिर्देशक वीरेंद्र प्रसाद श्रेष्ठ, निर्देशक ध्रुव भोची भोया, प्रधानमंत्री तथा मंत्री परिषद कार्यालय के उप सचिव युवराज दाहाल, हेलीकॉप्टर के पायलट प्रभाकर केसी आ दिवंगत संस्कृति पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री रविन्द्र अधिकारी के अंगरक्षक अर्जुन कुमार घिमरे के आइ दोपहर पशुपति आर्यघाट में अंत्येष्टि कयल गेल अछि। दुर्घटना में पड़ि कऽ जान गुमौने मंत्री अधिकारी के गृह जिला पोखरा में अंत्येष्टि हैत। तहिना दोसर पर्यटन व्यवसाय आंग छिरिङ शेर्पा के शव सेहो परिवार के बुझाओल गेल अछि। आइ भिनसर मंत्री अधिकारी सहित सबक शव के श्रद्धांजलि के लेल काठमांडू के टूडी खेल में राखल गेल छल। एहिसँ पहिने तापलेजुम में हेलीकॉप्टर दुर्घटना में निधन भेल मंत्री रविन्द्र अधिकारी सहित 7 गोटे प्रति श्रद्धांजलि अर्पण कयल गेल छल। निधन भेल 7 गोटे प्रति आइ काठमांडू के टूडी खेल में श्रद्धांजलि अर्पण कयल गेल छल। हुनक सभक पार्थिव शरीर के श्रद्धांजलि देबाक लेल भोरे टूडी खेल पहुँचाओल गेल छल। श्रद्धांजलि देबाक लेल विभिन्न दलक नेता, कार्यकर्ता, शुभचिंतक, सर्वसाधारण लगायत के भीड़ लागल छल। मंत्री अधिकारी के पार्थिव शरीर में राष्ट्रपति विद्यादेवी भंडारी श्रद्धांजलि अर्पण केने छलथि। तहिना मंत्री अधिकारी प्रति श्रद्धांजलि व्यक्त करैत प्रधानमंत्री केपी शर्मा ओली राष्ट्रीय झंडा ओढ़ा कऽ सम्मान केने छलथि। तहिना नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा के अध्यक्ष पुष्प कमल दाहाल पार्टी के झंडा ओढ़ा कऽ दिवंगत मंत्री प्रति अंतिम श्रद्धांजलि व्यक्त केने छलथि। तहिना उप प्रधानमंत्री सब मंत्रीगण, नेपाल स्थित कूटनीतिक नियोग के प्रमुख सब सेहो श्रद्धांजलि व्यक्त केने छल। हेलीकॉप्टर दुर्घटना में निधन भेल पर्यटन मंत्री रविन्द्र अधिकारी के सम्मान में 49 टा झंडा झुकाओल गेल अछि। स्वर्गीय अधिकारी के 49 वर्ष में निधन भेला से 49 टा झंडा झुकाओल गेल अछि। किछु बेर पहिनहि अधिकारी के शव पोखरा आनल गेल अछि। काठमांडू से नेपाली सेना के जहाज से अंतिम श्रद्धांजलि एवं अंत्येष्टि के लेल शव पोखरा आनल गेल अछि। हुनक शव के नया बाजार स्थित पोखरा प्रदर्शनी केंद्र में अंतिम श्रद्धांजलि के लेल राखल गेल अछि। प्रदर्शनी केंद्र में हजारों नागरिक सब श्रद्धांजलि अर्पण कऽ रहल अछि। श्रद्धांजलि के लेल हुनक परिवारजन, पार्टी के नेता तथा कार्यकर्ता भिनसरे से पोखरा विमानस्थल में जमा भेल छल। श्रद्धांजलि पश्चात पोखरा के नया बाजार, महेंद्र पुल, रानी पौवा अस्पताल चौक आ गीता मंदिर होइत रामघाट धरि शव यात्रा कऽ राजकीय सम्मान के संग अंत्येष्टि करबाक कार्यक्रम अछि। अंतिम संस्कार में सहभागी होब उप प्रधानमंत्री ईश्वर पोखरेल, मंत्री गोकर्ण विष्ट लगायत के नेता सब उपस्थित भऽ चुकल अछि। तहिना वामदेव गौतम आ नारायण काजी श्रेष्ठ सेहो पोखरा अयबाक बताओल गेल अछि। पोखरा महानगरपालिका में रहल सूर्य चंद्र स्मृति वाटिका के नाव परिवर्तन कऽ कऽ रविन्द्र स्मृति उद्यान राखबाक निर्णय कयल गेल अछि। सूर्य चंद्र स्मृति विकास समाज के आइ समाज के काल्हि बैसल बैसार पोखरा महानगरपालिका वडा नंबर 5 में रहल वाटिका के नाव रविन्द्र स्मृति उद्यान राखबाक निर्णय केने छल। बुध दिन तापलेजुम में भेल हेलीकॉप्टर दुर्घटना में पड़ि कऽ निधन भेल पोखरा वडा नंबर 5 विकास प्रेमी नेता एवं मंत्री रविन्द्र अधिकारी के याद में पार्कक नाव रविन्द्र स्मृति वाटिका राखबाक निर्णय कयल गेल। वडा नंबर 5 अध्यक्ष धन बहादुर नेपाली जानकारी देलनि अछि। सूर्यचंद्र विकास समाज द्वारा निर्मित पार्क स्वर्गीय मंत्री अधिकारी बीतल साउन 11 गते उद्घाटन केने छलथि। एम्हर यति एयरलाइंस के प्रबंध निर्देशक आंग छिरिंग शेर्पा के निधन के शोक में कंपनी आइ अपन सब उड़ान स्थगित कयने अछि। कंपनी के प्रबंध निर्देशक रहल शेर्पा के निधन में यति आ एकर सहायक एयरलाइंस तारा अपन उड़ान रद्द कयलक अछि। सेवा स्थगित कयलासँ यात्रु के पड़ल असुविधा प्रति कंपनी क्षमा याचना कयने अछि। यति आ तारा एयर काठमांडूसँ भरतपुर, भैरहवा, नेपालगंज, जनकपुर, सिमकोट, रारा, जुमला, डोल्पा, बाजुरा, साफेबगर, सुर्खेत, चौरजहारी, रुकुम, जोमसोम, मनाङ, पोखरा, लुकला, फापलु, ताप्लेजुम, रामेछाप, भोजपुर आ तुमलिङटार में दैनिक उड़ान करैत आयल अछि। पर्यटन उद्यमी शेर्पा के बुधदिन ताप्लेजुम के फुङलिङ नगरपालिका 10 सिस्ने भीड़ में एयर डायनेस्टिक हेलीकॉप्टर दुर्घटना में पड़ि कऽ निधन भेल छल। आब व्यावसायिक विश्राम विश्राम बाद जनकपुर धाम वडा नंबर 5 कार्यालय में काल्हि किछु बेर तनाव। बिना जानकारी बाल क्लब गठन करऽ लागल पर सदस्य सभक आक्रोश। भारत आ पाकिस्तान बीच बढ़ैत तनाव प्रति राष्ट्रपति भंडारी से चिंता व्यक्त। आ कृषि कार्यक्रमक लेल आवश्यक बजटक व्यवस्था कर स्थानीय सरकार के अर्थमंत्री डॉक्टर खतिवड़ा के विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। जनकपुर धाम उप महानगरपालिका वडा नंबर 5 कार्यालय में काल्हि किछु बेर तनाव भेल अछि। वडा अध्यक्ष मनोज शाह आ सचिव नवीन कुमार मिश्र वडा सदस्य सबके बिना कोनो जानकारी कामकाज कऽ रहल विरोध में वडा सदस्य सब कार्यालय में तालाबंदी कर खोजला बाद किछु बेर तनाव भेल छल। अध्यक्ष शाह आ सचिव मिश्र अपना सबके बिना जानकारी अपने मनमौजी तरीका से बाल क्लब गठन कर कार्यालय में बैसार कर रहल कहैत वडा सदस्य संतोष कुमार शाह सहित और सदस्य सब तालाबंदी कयने छल। एकर बाद अध्यक्ष शाह प्रहरी प्रशासन के बल में हस्तक्षेप कयने आ लाठी चार्ज करऽ लगौने ओकर सभक आरोप अछि। मतों का के कार्यक्रम क के आई सरकारी पैसा विदा हानि भऽ रहल। करे के लागी ई बैठक कैले छलक। ई वार्ड समिति के बैठक नहीं बोला भैया, प्रमाण के तौर पर अहाँ सब एकर माइनर सब चेक कर सकै छियै। ई मन प्रति सचिव आ अध्यक्ष मिल के मन प्रति जनता के बिना पैसा लेले काम नहीं करियो। एक रौती वार्ड करेले चला भैया। वार्ड में आइ विरोध करै छी कि अहाँके 5 महीना से छोड़ले रहली कि अहाँ जे मन होबे से करू, बढ़िया से वार्ड चलाउ। ठीक है, अहाँ चलबैत रहलियै, मगर कार्यक्रम अहाँ सरकारी करै छी, कोनो कार्यक्रम करै छी ओहिमे सदस्य सबके बोलबै कि नहि बोलबै? अधिकार में है। सदस्य के अधिकार में है, ई सब सदस्य के अधिकार में है। अहाँ सचिव के मिलू भगत में जे मन से करबै। सदस्य अध्यक्ष के सचिव अध्यक्ष के कर्मचारी न है। महीना से नहीं। देश शोक में रहल आ सार्वजनिक विदा सेहो रहल दिन सदस्य सबके जानकारी नहीं करा कऽ अध्यक्ष आ सचिव बाल क्लब गठन करऽ लागला सँ विरोध कयने सदस्य सब बतौलक अछि। हमरा सबके जानकारिए न है से अथी मीटिंग रखले कि कथी रखले से ई कोन सदस्य अथी से हमरा सबके जानकारी होइके चाही न। हम सब की जानी गेली कोन सचिव के से नाम जानबी तब न कहब। सचिव के हमसब देखलहुँ न रहली, आइ देखबे करै छी कहिया रखलक ई सचिव के। हमरा नहीं मालूम है ई कार्यक्रम होई ना से हमरा जानकारी न है। एम्हर वडा अध्यक्ष शाह आ सचिव मिश्र बृहस्पति दिन संपूर्ण संस्था बंद रहल बात अपना सबके अवगत नहीं रहल आ विद्यालय बंद रहल मौका में छात्र छात्रा के सहभागी कऽ कऽ बाल क्लब गठन करबाक कार्यक्रम राखने बतौने छलथि। पालिका के परिपत्र में एहन कोनो नहीं लिखल है, सोझे वार्ड सदस्य के नाम से आयल पत्र जे है। आ हम सामाजिक शाखा में सेहो पुछलिए जे है कि की है अध्यक्ष अपना अध्यक्षता में बैठा के भेला कऽ सकै कऽ सकै कऽ सकै भेला अगर करू भेला होबक चाही, भेला में माने जे अध्यक्ष के अध्यक्षता में होते कह के जे कहलो न जे है तो ठीके है। तो ताहि हिसाब से मोटा मोटी 50 आदमी के उपस्थिति में हम अपन जे है कार्यक्रम करै छलियै। बाल बालिका के संबंधी जे गठन रहलै ने, तऽ हमसब टाइम बनेने रही कि शनिके बैठक बैठब, ओहि दुआरे कि बाल बालिका सबके स्कूल रहै, ट्यूशन रहै। ताहिके बादमे अपनेके अध्यक्ष जी जे से 8 बजे फोन केलखिन कि सचिव जी आइ जे से सबेरमे जे से स्कूल सब बंद है ने, अपने जे से आके जे बाल बालिका सबके जे से गठन करै कि होतै कि नहि होतै। वडा नंबर 5 सदस्य सभक आंदोलन में जनकपुर धामक और 24टा वडा सदस्य सब सेहो समर्थन कयने छल। ओ सब विज्ञप्ति जारी करैत न्याय नहि पौला पर कड़ा आंदोलन के चेतावनी सेहो देने छल। विज्ञप्ति में 30 गोटे सदस्य सभक हस्ताक्षर अछि। ग्लोबल आईएमई बैंक चितवन शाखा में अगिलगी भेल अछि। नारायणगढ़ के शहीद चौक में रहल ग्लोबल आईएमई बैंक में काल्हि दुपहर अगिलगी भेल जिला प्रहरी कार्यालय चितवन जनौलक अछि। प्रहरी के अनुसार विद्युत चुहावट के कारण अगिलगी भेल अछि। आगि नियंत्रण में आबि चुकल अछि। स्थानीयवासी आ दमकल के सहयोग में आगि नियंत्रण में लेल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। मुदा अगिलगी से भेल क्षति के विषय में यकीन होबय नहि सकल अछि। आ फेर से व्यावसायिक विश्राम। विश्राम बाद भारत आ पाकिस्तान बीच बढ़ैत तनाव प्रति राष्ट्रपति भंडारी से चिंता व्यक्त। आ कृषि कार्यक्रमक लेल आवश्यक बजटक व्यवस्था कर स्थानीय सरकार के अर्थमंत्री डॉक्टर खतिवड़ाक आग्रह। विश्राम बाद समाचार में स्वागत अछि। राष्ट्रपति विद्या भंडारी भारत आ पाकिस्तान बीच बढ़ैत तनाव प्रति चिंता व्यक्त कयलनि अछि। राष्ट्रपति भंडारी दू देश बीचक बढ़ैत तनाव कम कर शांति दिस आगाँ बढ़ल जेबाक आवश्यकता रहल बतौलनि अछि। आइ काठमांडू में वैदिक ज्ञान तथा आधुनिक विज्ञान संबंधी अंतर्राष्ट्रीय सम्मेलन के उद्घाटन करैत ओ विश्व शांति आ समृद्धि सझिया मानवीय आकांक्षा रहल कहैत एकर लेल अपन सनातन चिंतनक सम्मान कऽ कऽ आगाँ बढ़ सेहो सबके आह्वान कयलनि। राष्ट्रपति भंडारी अपन सनातन चिंतन सहिष्णुता, सह अस्तित्व, शांति आ विश्व बंधुत्व के भावना विकास करबाक कहैत ओहि के प्रवर्धन करैत आगाँ बढ़ल जेबाक आवश्यकता रहल सेहो बतौलनि। सहअस्तित्व, शान्ति र विश्व बन्धुत्वको सदैव पक्ष पोषण गरिआएको छ। आज पनि विश्व शान्ति र समृद्धि साझा मानवीय आकांक्षा भएकोमा दुई मत हुन सक्दैन। तर पनि तितो यथार्थ के छ भने अझै पनि हामीले ती साझा मानवीय आकांक्षालाई सम्मान गर्न र सफल पार्न सकिरहेका छैनौँ। हाम्रै छिमेकी मित्रहरूका बीचमा पनि तनाव देखा परेको अवस्थामा शान्तितर्फका प्रयास आवश्यक छन्। सनातन चिन्तन महासम्मेलनले यस्ता तनाव घटाउने र शान्ति स्थापनामा योगदान र सहयोग पुर्याउनेछ भन्ने कुरामा मैले विश्वास लिएको छु। हाम्रो मौलिक सनातन संस्कृति र वैदिक सनातन ज्ञान विज्ञानको अभिवृद्धिले नेपालको पहिचानलाई विश्व स्तरमा समेत प्रकट गर्दछ। यस्ता कार्यक्रमहरूको आयोजनाबाट सांस्कृतिक धार्मिक पर्यटनप्रति विश्वको आकर्षण बढ्नुका साथै आन्तरिक सद्भाव, समझदारी। राष्ट्रपति भंडारी सनातन चिंतन में जोर द क नेपाल के विश्व में चिन्हाव सकबाक सेहो स्मरण करौलनि। नेपाल 3 दिन धरि चलावला सम्मेलन में विभिन्न दलक वैदिक तथा आधुनिक ज्ञान विज्ञान के ज्ञाता सभक सहभागिता रहल अछि। अर्थमंत्री डॉक्टर युवराज खतिवड़ा कृषि कार्यक्रमक लेल आवश्यक बजटक व्यवस्था कर स्थानीय सरकार के आग्रह कयलनि अछि। अर्थमंत्री खतिवड़ा सरकार किसानक बीच सेवा आ सुविधा पहुँचाब, कृषि संबंधी संपूर्ण कार्यक्रम आ ओहि के लेल आवश्यक जनशक्ति आ बजट स्थानीय सरकारे के हस्तांतरण कयने सेहो स्पष्ट कयलनि। काठमांडू में आयोजना कयल गेल साना किसान सम्मेलन में ओ स्थानीय तह पूर्वाधार, शिक्षा आ स्वास्थ्य संगे कृषि कार्यक्रम के सेहो संतुलित ढंग से आगाँ बढ़ाओल जेबाक स्मरण करौलनि। स्थानीय सरकार आ ओतुका जनप्रतिनिधि सब पूर्वाधारक विकास कयने मुदा उत्पादन में जोर नहि देला पर पूर्वाधार विकास प्रतिफल लेबऽ नहि सकबाक अर्थमंत्री खतिवड़ा के कहब अछि। के छ स्थानीय सरकारलाई भने र स्थानीय सरकारका जनप्रतिनिधिहरूलाई भने तपाईहरुले सडक मात्रै नहेर्नुहोस्, भौतिक पूर्वाधार चाहिन्छ। त्यही कृषि उपजलाई बजारीकरण गर्न, कृषि सामग्री खेतसम्म पुर्याउन पनि बाटो त चाहिन्छ, तर सन्तुलित ढङ्गले ल्याउनुहोस्। सडक बनाउनु भयो, सडकमा यातायातमा लिएर जानुपर्ने सामान उत्पादन गर्नु भएन भने त्यही सडकको प्रतिफल पनि उपयुक्त ढङ्गले प्राप्त हुँदैन। त्यसो हुनाले सबै क्षेत्रहरूलाई शिक्षा, स्वास्थ्य लगायत कृषि र चाहिँ भौतिक पूर्वाधारको क्षेत्रलाई सन्तुलित ढङ्गले बजेट विनियोजन गर्नुहोस् भन्ने हाम्रो अनुरोध हो। सङ्घीय सरकारको बजेटको ठुलो अंश स्थानीय र प्रदेश तहबाटै खर्च गर्ने गरी व्यवस्था हुन्छ। हाम्रो यहाँ सङ्घले गर्ने खर्चमा अर्थमंत्री खतिवड़ा बीतल समय में किसान सभक घर आंगना में सेवा सुविधा नहीं पहुंचला से सरकार कृषि संबंधी सब कार्यक्रम आ बजेट स्थानीय सरकारे से परिचालन कयल जबाक योजना, नीति तथा कार्यक्रम तय केने सेहो बतौलनि। अर्थमंत्री खतिवड़ा कृषि उपज के उपयोगक लेल सरकार न्यून पारिश्रमिक रहल कर्मचारी सभक तलम बढ़ा देने सेहो बतौलनि। काल्हि से शुरू भेल सम्मेलन में देश भरिक 1000 किसानक प्रतिनिधि आ 200 अंतर्राष्ट्रीय कृषि तथा सहकारी क्षेत्रक व्यक्ति सबक 1200 गोटे के सहभागिता रहल अछि। आब अंत में मुख्य समाचार एक बेर फेर सँ। तापलेजुम हेलीकॉप्टर दुर्घटना में पेड़ निधन भेल 5 गोटे के पशुपति आर्यघाट में दाह संस्कार। टूडी खेल में मंत्री अधिकारी सहित 7 गोटे के श्रद्धांजलि। पोखरा में मंत्री अधिकारी के सम्मान में 49टा झंडा झुकाओल गेल, श्रद्धांजलि जारी। यति एयरलाइंस आई सब उड़ान रद्द। हेलीकॉप्टर दुर्घटना में कंपनी के प्रबंध निर्देशक शेरपा के निधन पर शोक। भारत आ पाकिस्तान बीच बढ़ैत तनाव प्रति राष्ट्रपति भंडारी से चिंता व्यक्त। आ कृषि कार्यक्रमक लेल आवश्यक बजटक व्यवस्था कर स्थानीय सरकार के अर्थमंत्री डॉक्टर खतिवड़ा के आग्रह। बेस त अपन टेलीविजन देखैत रहब। नमस्कार।